नमस्कार, जय मिथिला। स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि। दरअसल आइ हम एकटा चीज जे कि मिथिला के बर्बादी से जुड़ल अछि, हम ओ अहाँ के स्पष्ट बताबऽ चाहब। हम सब मिथिला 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 बहुत करै छी, लेकिन मिथिला के वास्तविक में नुकसान कई कई चीज से छै, ओ हम बताबऽ चाहै छी अहाँके। पहिल चीज भऽ गेल हमर सबके भाषा। हम सब मैथिली भाषा नहि बजै छियै, जकर सबसँ बड़का नुकसान छै। अब सोचियौ, अहाँ खुद सोचियौ जे एक व्यक्ति, जे आदमी मैथिली भाषा नहि बजै छै, ओ व्यक्ति जहन कहतै जे हमरा मिथिला चाही, राज्य के रूप में चाही, हमर मिथिला एहन अछि, सुदृढ़ अछि, हम सब संकल्पित छी, ओ ओहि भाष्य तौर पर सामने में जहन बात राखै छै तऽ सरकार ओकरा दरकिनार करै छै। सरकार के दरकिनार करे के कारण की छै? सरकार एहि चीज के बुझै छै, मानसिकता बुझि चुकल छै जे एहिठाम के लोक जे छै ओ अपन भाषा से प्रेम नहि करै छै। और कोनो भी राज्य, कोनो भी प्रांत या फिर कोनो भी देश अगर या तऽ ओ बनलैए या फिर ओ टूटलैए, ओकर मुख्य कारण छै भाषा। भारत के अंग्रेज जे नुकसान मुख्य पहुँचेलकै, ओहिमे जे सबसँ पहिल चीज छलैए ओ छलैए भाषा। भाषीय तौर पर हमर सबके भारत के जे सांस्कृतिक जे संस्कृत भाषा छलैए ओकरा की कयल गेलै? विखंडित कयल गेलै। और ई विखंडन के एहन परिणाम रहलै जे हमर सबके भारत के की तहस नहस भेलै, अहाँ सब बढ़िआँ जेना जनै छियै। आब हम दोसर चीज पर आबै छी, ताहि दुआरे हम ई अहाँके रिक्वेस्ट जरूर करब जे अहाँ सब मैथिली भाषा जरूर बाजू। भाषा के तौर पर हमसब मिथिला के स्ट्रॉन्ग करी, तखन जाकऽ हमसब किछो चीज कहबै तऽ ओ स्वीकार्य रहतै। अच्छा, एहिमे एकटा जे बैरियर आबै छै ओ ई आबै छै जे लोक कहै छै जे ई भाषा फल्लाँ जातिके छै, ई भाषा चिल्लाँ जातिके छै। देखियौ, हर एक 10 किलोमीटर पर भाषा यानी कि हर पानिक स्वाद चेंज भऽ जाइ छै। और जखन पानिके स्वाद चेंज भऽ जाइ छै 10 किलोमीटर पर, तऽ अहाँ केना कहि सकै छियै जे भाषाके जे टोन होइतै ओ चेंज केना नहि हेतै? अहाँके कखनो ई चीज महसूस भेल जे केओ आदमी बजलकै मैथिली भाषा और अहाँके समझमे नहि आयल? अहाँके कतहु एहन चीज फील नहि भेल हैत। ताहि दुआरे हमसब ई चीज एगो ई छोट मानसिकता छै। व्याकरण जकर जतेक शुद्धिकरण छै, जे हम बजै छियै ओहिसँ बढ़िआँ केओ आओर बाजि सकै छथिन जिनका व्याकरण पर पकड़ हेतै। तऽ हम ईसब चीज बचकाना चीज भऽ गेलै जे कहियै जे नहि, भाषा के तौर पर केओ एक आदमी, केओ एक जाति, एक केओ एक समूह, केओ एक व्यक्ति एहि चीज के ऊपर आधिपत्य जमेने छै, तऽ ई बिल्कुल निरर्थक गप छै। एहिसँ हमर सबके जे अपन समाज छै ओहिके ओकर मतलब एक तरहसँ बुझियौ कि जे छै से नुकसाने सहैके भेटै छै। ठीक छै, आब दोसर चीज आबै छी हम पलायनके। देखियौ, पलायन जे छै ने ओ सबसँ बड़का समस्या रहलैए। पलायन के वजहसँ, पलायन के वजहसँ कतेक बड़का मिथिला के नुकसान छै ओ हम अहाँके बता रहल छी। ई बात ध्यान से सुनबै। एकटा मानि लिअ रामलाल नाम का आदमी छै। ई रामलाल जखन मानि लै छी दिल्ली जाइ छै, ई रामलाल जहन दिल्ली गेलै तऽ की भेलै जे ई दिल्ली में जाकऽ 10,000 रुपैआ मासिक सैलरी कमेलकै। हालांकि बेसी कहि देलहुँ हँ, किछु गोटाके खराब लगतनि, कियाकि दिल्लीमे 25,000 रुपैआसँ कम भेटबे नहि करै छै। हम 10,000 रुपैआ नॉर्मल व्यक्तिके, जे बच्चा आर्ट्ससँ ग्रेजुएट छै ओ जाइ छै, तऽ हम ओकर मानि कऽ चलै छी। ठीक छै, ई 10,000 रुपैआ कमेलकै। एहि 10,000 रुपैआके जखन ओ एक्सपेंस करै छै, कियाकि रहै सहै पर ओकर खर्चा हेतै, एकरा केलाके बाद ओकरा हैंडमे जे बचै छै ओ मुश्किलसँ 2,000 रुपैआ बड्ड बचैत हेतै, तऽ 2,000 रुपैआ ओकरा जेबमे बचि पाबैत हेतै खेला पीलाके बावजूद, हम मानि कऽ चलै छी। अच्छा, दिल्लीसँ मिथिलाके टिकट जे होइ छै, टिकट, ट्रेन टिकट, ओ ट्रेन टिकट अहाँके कमसँ कम 1,000 से 1,200 रुपैआ, 1,000 रुपैआ हम मानि कऽ चलै छियै गरीब रथके। जे व्यक्ति 10,000 रुपैआ कमाइ छै ने बाहरमे, ओ 1,000 रुपैआके टिकट कटाबै छै आबैके, आ 1,000 रुपैआ टिकट कटाबै छै जाइके। जे एतै गाम ने ओ अपन वापसीके सेहो टिकट कटवा लै छै। मतलब अहाँ ई बुझि सकै छियै जे ओ व्यक्ति जहन इनकम कमाइ छै, ओहि इनकम के एकटा पोर्शन जे ओ सेविंग करै छै, ओ पूरा के पूरा सेविंग चलि जाइ छै ओकर टिकट पर। ओ टिकट पर चलि गेलै, ओ गाम में कते पाइ भेजतै, ओ अहाँ कते बचा कऽ अनतै, ओ अहाँ बुझि सकै छी। एहिके संग हम इहो बता दी अहाँके, ई 10,000 रुपैआ में ओ 1 महीना अपन अपन काज पर लगेलकै, 1 महीना मेहनत कऽ कऽ ओ 10,000 रुपैआ कमेलकै, जाहिमे से 2,000 रुपैआ बचलकै। और फेर इएह 2,000 रुपैआ के ओ की केलकै तऽ टिकट अगर तत्काल वाला लेलकै तऽ ओकर 1,500, 1,800, 2,000 रुपैआ गेलै। ठीक छै, तऽ आबैके जाइके अहाँ बुझि सकै छियै एतेक ओकर टिकटके भऽ गेलै, एतेक ओकर बचा लै छै और एतेक ओकर इनकम छै। और ई समय पीरियड गेलै, हम एना कऽ कऽ मानि कऽ चलै छियै ओ 12 महीना काज करै छै, 1 साल बीत गेलै, ओकर प्रोडक्टिव लाइफके 1 साल चलि गेलै अहाँके ओहिठाम। जखन ओकर 1 साल प्रोडक्टिव लाइफ चलि गेलै तऽ आब अहाँ सोचियौ जे चूँकि एक व्यक्तिके हमर जे कैलकुलेशन है और मनुष्यके जे जीवन होइ छै ओहिमे लगभग 10 से 15 साल ओकर प्रोडक्टिव टाइम रहै छै, जाहिमे ओ किछु करै छै अपन समाजके लेल, अपना लेल, या फेर ओ अपन जीवन यापनके लेल किछु विशेष कऽ पाबै छै। ओ 15 साल होइ छै। ओ 15 सालमे से ओकर 1 साल निकलि गेलै और एना कऽ कऽ 5 साल निकलि जाइ छै, एकटा कंपनीमे काज करै छै। और चूँकि ओकर नॉर्मल व्यक्तिके जे आदमी ग्रेजुएट कऽ कऽ जाइ छै ओकर जे छै से बहुत बड़का स्किल्ड जे छै से ओकरा पास सर्टिफिकेट नहि होइ छै, जाहिके वजहसँ ओ कंपनीमे जे जाइ छै ओकरा प्रमोशन होइत होइत दिक्कत होइ छै। ओ 5 साल 7 साल के बाद 15,000 20,000 रुपया कमाइ छै, जतौसँ ओकरा बहुत बेसी सेविंग नहि भऽ पाबै छै। हम एहनो एहनो आदमीके कोरोना के दरमियान देखलियै जकर बहुत बढ़िआँ सैलरी छलैए और कोरोनामे जहन ओकर नौकरी छुटलै तऽ ओकरा अखन सागो पात खाइ पर जे छै से दिक्कत भऽ गेलै। तऽ चलू ई चीज तऽ एगो हम बतेलहुँ हेँ। एहिमे जहन अहाँके प्रोडक्टिव टाइम एहि सबमे निकलि जाइए तऽ अहाँके ई जे पलायन वर्ड छै ने ई उभरि कऽ आबै छै सामने। ई एहि दुआरे सामने उभरि कऽ आबै छै चूँकि हमरा सबके ओहिठाम एहि चीजके कहियो ध्यान नहि देल, हमसब माइग्रेशनके कहियो बुझबे नहि केलियै किछो। आब जे जहिया भारत आजाद भेलै तहिया तऽ हम कहै छी बिहारो आजाद भेलै, तहिया तऽ जे छै से पंजाबो आजाद भेलै, गुजरातो आजाद भेलै, महाराष्ट्रो आजाद भेलै, लेकिन बिहारमे ओहो मिथिलाके एतेक दुर्गति किएक भेलै? एतेक दुर्गति एहि दुआरे सिर्फ भेलै जे चूँकि हमसब भाषीय तौर पर कहियो जे छै से एकमत नहि रहलियै, मजबूत नहि रहलियै। दोसर चीज हमसब कहियो पलायन के सही अर्थ नहि बुझलियै। रोटी कमाई के चक्कर में हमसब जाके बिसलियै शहर में और ओतहि जे छै से अपन पूरा जीवन के जे प्रोडक्टिव समय होइ छै ओ ओतहि बिता देलियै। और अंतिम में जखन आदमी के रिटायरमेंट के टाइम आबै छै तऽ ओ आदमी वापस आबै छै अपन गाँव में, अपन समाज में। ई चीज एगो समय पीरियड रहलैए जे हर व्यक्ति के संगे जे पुरना जेनरेशन, आब जे बुझियौ हम एकरा मजबूरियो बुझै छियै, ई कोनो एहन नहि छै जे जरूरी छलैए जानि बुझि कऽ शौकसँ गेलै, नहि भऽ सकै छै मजबूरी रहलैए। लेकिन आब हमर सबके ओ समय नहि छै। आब हमसब ई चीज पर गौर करियै, ध्यान दियै जे अहूठाम इंडस्ट्रियल एरिया होइ, अहूठाम जे छै से नया नया युवकके जे छै से काज भेटै और मिथिलाके अन्तर्गत जे पलायनके जे एगो समस्या छै ओहिके हमसब दूर करी। हम बेसिकली पलायन पर 2 शब्द अहाँके कहै चाहै छलहुँ हेँ और इएह चीजके लऽ कऽ हम जे छै से पर्टिकुलर वीडियो बनेलहुँ हेँ। आशा करै छी जे अहाँ सबके नीक लागल हैत। हमसब किछु किछु इनिशिएटिव एतऽ मिथिलामे रहि कऽ करै छियै और हमरा उम्मीद अछि जे अहाँ सबके संग जरूर भेटतै और हमसब आबैवला समयमे एकटा डिजास्टर जे कहै छै ओ कऽ सकबै और मिथिलाके जे ई समस्या छै तकरा हमसब बहुत दिन तकके लेल या तऽ न्यूट्रल कऽ देबै या तऽ ओकरा नेगेटिवमे आनि देबै। समस्या खत्म करबाक ई सबसँ बड़का एगो प्रयास होबाक आवश्यक छै। धन्यवाद। जय मिथिला।